जय जानकी। अभी हमारे साथ फूल कुमारी की माता जी हैं। आपको बता दे जो वही फूल कुमारी जिनका शादी के बाद लड़का छोड़ के फरार हो गया और कहाँ गया उसका कोई अभी तक पता नहीं चला है। अभी इनके मम्मी से ही हम फूल कुमारी के कुछ बात करना चाहते हैं। क्या नाम हुआ आपका? रिंकू देवी। रिंकू देवी, एक चीज अहाँ हमरा कहू, अहाँ लड़की के लव मैरिज भेल छलै? जी, लव मैरिज भेल छलै। केना विवाह भेलै अहाँ लड़की विवाह के? भेलै कोना, ओ ममहरमे रहै छलखिन, हमरा जे छै से ममहरमे रहै छलखिन, हमरा कोनो पता नहि छै। एतऽ जे छै से नया सालके 2 दिन 4 दिन पहिले एकरा लौने छलियै। ओहिके बादमे ओहि लड़कासँ बात होइ छलै तऽ हमरा सबके तऽ पता नहि। जब नया साल दिन, जे दिन नया साल छलै, ओहि दिना जे छै से ओ लड़का जे छै से हिनका आब पता नहि कोना लऽ गेलखिन, नहि लऽ गेलखिन। 4-5 बजे जे लड़की निकलल छै, निकलल छै, हुनका जे छै से अन्धेरा भेलै तऽ हम अपना बाल बच्चाके खोजै छै। हम ओकरा खोजलियै जे कहाँ छै सब छी चारू, एगो कहाँ छौ? खोजलियै तऽ नहि छै, नहि छै, नहि छै। पूरा राति ओकरा तऽ हम रहि गेलियै अहुरिया काटिके। सुबहमे जे छै से सरपञ्च जीके हम जे छै से एलखिन, हुनका अथी पता लगलै। हमरा कहलखिन जे अहाँके लड़की चलि गेल। कहलियै लड़की तऽ चलि गेलै मगर पता नहि चलैए हमरा। हम सरपञ्चसँ बात करिते छलहुँ, लड़का जे छै से सुबहमे जे छै 6-7 बजे हमरा लड़कीके घरपर छोड़ै लए आयल। छोड़ै लए आयल तऽ हम लड़काके पकड़ि लेलहुँ। तऽ लड़का पकड़लहुँ जे अहाँ किया लड़कीके जे छै से कतऽ लए गेल छलहुँ? तऽ बुलबै लए। हम कहलियै बुलबै लए लागलै तऽ अहाँके हमरा कोन रिश्ता छै? कोनो रिश्ता हेतै तबे ने बुलबै लए जेबै। तऽ नहि, हम एकरा पुछने रहियै। हम कहलियै पुछलियै तऽ कोना पुछलियै अहाँ, हमरा बताउ। ओ लड़का जे छै से इनकार करै गेलै जे हमरा लड़की हम पुछि कऽ कहलियै। लड़काके हम जे छै से लौलियै, अङ्गना लौलियै, लड़काके हम घरमे राखलियै। सरपञ्च जी एलखिन, मुखिया जी एलखिन, ओहिके बादमे हुनका ग्राम कचहरी लागि गेल गेलै। हुनकर गौआँ एलखिन, गौआँ समाज एलखिन, हुनकर कमलेश चचा छै ओसभ एलखिन, बिकाउ जी एलखिन, हुनकर लड़काके भाय एलै। ओहिके बादमे अयलाके बादमे ओसभ जे छै से मुखियाके कहलखिन। मुखिया जी कहलकै जे देखियौ, ककरो गरीबके बेटी छै, अहाँ रुपैआ दै छियै, रुपैआ पैसा नहि चाही, लड़कीके विवाह हेबाक चाही, विवाह हेबाक चाही। तऽ ओ 1 महीनाके टाइम लेलखिन। तबे जे छै एतऽ समाज हल्ला उठा देलखिन, कहलखिन नहि, हम बियाह करबे करब। मुखिया जी उठि गेलखिन। ओहिके बादमे बियाह करा देलखिन समाज मिल कऽ। बियाह करेलाके बाद जे आबऽ लगलखिन, हम कहलियै आब शादी जे भऽ गेलै लड़कीके तऽ हमरा घर किया जाइ छियै? आब लड़का मारि दै, करि दै, लड़का अपन लऽ जाउ, जतऽ लऽ जाइके छै ओतऽ लऽ जाउ। तऽ समाज कहलखिन कि जे नहि, हुनकर मम्मी पापा जाबे लऽ जेतै ताबे अहाँ घरमे लड़का रहतै। हम कहलियै हमरा पास जे छै से मजबूर छै, हमरा पास ओरसान नहि छै, हम लड़काके ओगरि कऽ नहि रखबै, जे बान्हि कऽ नहि राखैवला छी। कहलकै लड़का नहि भागतै, हमसभ ओगरि कऽ रहबै। लड़का 11 दिन रखलियै आ 11 दिनके बाद कहलकै कि आइ हमरा मम्मी कॉलेज जेनाइ जरूरी छै। हम कहलियै कोन जरूरी छै? आइ नहि जेबै तऽ आइ हमरा जे छै से 8000 रुपैआ जमा केलियै, हमर जीवन बर्बाद दुनू प्राणीके भऽ जेतै। हम पतिके बात केलहुँ, ओ कहलकै जब कहै छै मेजबान तऽ अहाँ जाय दियौ। फेर की कहलक हमरा जे अहाँ जे हमरा जाय दै छियै मम्मी, हमरा पेड़ामे घेर कऽ कोइ मारतै से नहि तऽ हमरा बौआके संग कए दिअ। तऽ 3 गो जेठ लड़की, छोट लड़का हमरा यए 2 गो। हम लड़काके कहलियै कि ओकरा जे कहलियै अच्छा ठीक छै, अहाँ बौआके लऽ जाउ। बौआके साथमे लए जाय लगलै। हम कहलियै बेटा, हम अथी हम मजबूर छी, गरीब लोक, हमरा बच्चाके छोड़ब नहि, हमरा बच्चाके कोइ मारत पीटत। मम्मी, हम कॉलेजमे अन्दरमे रखबै एकरा, हम अन्दरे लऽ जाइ छी, अन्दरेमे रखबै। तऽ ओ लऽ गेलथि, एतऽसँ लऽ गेलथि, तुमुलमे जे छै से गड्ढा छै, किरान खुनने छै, ओतऽ जे छै से बच्चाके मारि कऽ ओहिमे गिरा देलखिन। आ कोइ लड़का लड़का अयलै, ओ लड़काके जे छै से अपन लऽ कऽ जे छै से चलि गेलै। ओ बच्चा ओहिमे गिरले रहि गेलै। कोइ ओतुका देखलखिन, अथी छै ई साधमे, ओ उठेलखिन बच्चाके, की भेलौ, किया गिरा देलकौ, किया मारलकौ? तऽ हमर जीजा छलै, हमरा बहिनसँ शादी भेल आ हमरा आनि लेलक आ ओ भागि गेल आ हमरा मारि कऽ मकऽ धऽ देलक। ओसभ हमरा जे छै से गामके पहुँचेलखिन। गामपर से बच्चा अङ्गना एलखिन, तकर बाद पता चललै। हुनका देखलियै मुँह कान फुलल मारने। हम कहलियै ठीक छै, अच्छा कोइ बात नहि छै, जेठ छलै, कोइ बात नहि, मारलकै मारऽ दही, जीजे छलै, चलू हुनकर इन्तजार हम जे छै से कहलियै कि जे कर कोइ बात नहि छै, आइ निकल गोस्सा पीत छै, ओ फोन तोन करबे करतै। 10 महीना लोक, 11 महीना लोक फोन नहि केलखिन। समाजके कहलियै, समाज नहि अथी केलकै जे गरीब छै, ओ कतऽसँ की करतै। लड़कीके जान पर पड़लै, लड़की जे छै से अपने से चलि कहिया गेल छलखिन सुहत? 21 तारीखके सुहत गेल छै। 21 तारीख के ओतऽ गेलखिन तऽ हुनका नहि रहऽ देलकनि सब? अङ्गना गेलखिन, अङ्गना गेलखिन तऽ गुलाब नाम छै ओ लड़काके, ओ लड़का छै लालू यादव, हुनकर लड़का अथी छै, गोविन्दके लड़का छै ओ सब। आ हुनकर जे बड़की साउस छथिन, ओ जे छै से हिनका गारि पढ़ऽ लगलखिन, बेतुकार, अङ्गना नहि जाय देलखिन। तऽ ई सोचलखिन जे हम ककरो अङ्गना जेबै, हमरा अबलक जुड़ि जेतै, एहिसँ बढ़िआँ राधा कृष्णा मन्दिरपर हम बैसिके आ जे छै से गुजर कऽ सकै छी। तऽ 6 दिन रहलखिन। 6 दिनमे हुनका जे छै से ओतुका जनता सब हुनका बहुत अथी रखलखिन, ई सफा कहलखिन जे ठीक छै, जे ककरो पुतोहु छै, हुनका बहुत समझायल गेलै, मगर ओ कहै छै हम लड़कीके नहि राखबै। अच्छा, आब तऽ लड़की के ओ नहि एक्सेप्ट करै छै तऽ राखै के लेल लड़की पुनः अहाँके पास चलि एलै। जी। आब अहाँ प्रशासन के की हाथमे। चाहै छियै? प्रशासन के साथमे 8 बजे रातिमे लड़की हमरा घर पर दऽ गेलखिन। 4 दिनके जे छै से सरपञ्च दी जी ओतऽसँ सुहत कऽ लेलखिन टाइम। 4 दिनका हमरा जे टाइम दिअ, हम जे छै से तकर बाद अहाँके हम लड़कीके लाबै छी। तऽ हम कहलियै, ठीक छै, 4 दिनके बाद। तऽ हमरा प्रशासनके साथ 8 बजे लड़की हमरा घर पर एलै। तऽ हमरा किछु नहि, हम चाहै छियै जे लड़की जे छै से घर बसि जेबाक चाही। लड़की के घर बैस जेबाक जी, चाही? हँ, घर बैसबाक चाही। यदि मानि लिअ ओ सब नहि तैयार होइ छै तऽ अहाँ सब की करबै? तैयार नहि होइ छथि, तैयार नहि होइ छै तऽ ओहिके बादमे जे छै से तैयार नहि होइ छै तऽ हुनकर जे छै से कोनो अथी हेबाक चाही। कोनो कार्रवाई हेबाक चाही? हँ, कार्रवाई हेबाक चाही, जे एहि लए कऽ जे आइ गरीबक जीवनके बर्बाद करै छै, काल्हि आओर कतहु बर्बाद हेबाक चाही। आप सुने, यह फूल कुमारी की मम्मी थी और इन्होंने बतलाई कि यदि 4 दिन का प्रशासन टाइम दिया है, सरपंच टाइम दिया है, यदि 4 दिनों के 4 दिन में उचित कोई कार्रवाई नहीं होता है, लड़कियों को इनको अधिकार नहीं मिलता है, इनको ससुराल में नहीं रखा जाता है, तो ये लोग कानून का शरण लेके उसको सजा मिले, इसके लिए दिन रात प्रशासन से न्याय का गुहार करेंगे और संघर्ष करेंगे। तो आप जितने जानकी न्यूज देख रहे हैं, सबको कहेंगे, जल्दी जल्दी इस वीडियो को वायरल कर दीजिए ताकि इनको जल्द से जल्द न्याय मिल सके। बहुत जब बहुत तक मेरा धन्यवाद। लड़की का घर नहीं बसेंगे तो उसका मम्मी पापा का जेल भेजना हो। चालू करू। तऽ की कहऽ चाहै छियै? हम चाहै छियै जे लड़कीके जीवन बर्बाद करै छै, नहि रोकै लए चाहै छै, तऽ हुनका मम्मी पापाके सबके जेल भेजबाक चाही। पूरा परिवार पर कार्रवाई हेबाक चाही। पूरा परिवारके कार्रवाई हेबाक चाही। कियाकि कतौ ने कतौ जखन ओकर विवाह भेलै तऽ ओकरा मम्मी पापा के पता छलै। हुनका मम्मी पापा पूरा पता छै। हुनकर मम्मीके ओ कहने छै लड़का, कहाँ दिन आब ने बोले है जे कहने छै कि जे मम्मी, हम शादी करबो। ओ कहलकै कि जे तोरा जे करबाक छौ कर गऽ, हम जे छै से नहि कऽ सकै छियौ। ओकर बादमे कहाँ दिन लड़कीके डरा उड़ा कऽ लऽ गेलखिन। तऽ ओहि दुआरेसँ जे हमरा कहबाक यऽ जे लड़कीके घर नहि बसतै तऽ पूरा हुनका अथी परिवार पर कानून हेबाक चाही। आप सुने, इनका स्पष्ट कहना है, यदि लड़की का घर नहीं बसा तो इनका घर तो बर्बाद हो ही जाएगा। इनका घर तो नहीं बसा तो उस लड़का का भी घर नहीं बसे, क्योंकि वह लड़का घोर अपराध किया है, तो उसको सजा मिलना ही चाहिए। बहुत बहुत धन्यवाद।